कतहु घुमै फिरैके लेल तऽ कख बुझलहुँ ने प्रपीडितो अपीवत एलखिन जे पूतना के साड़ी के पहनावा देख के सब आश्चर्य में पड़ गेल। सबके लगलनि जे कोनो इंद्र लोक के परी एलै हँ कन्हैया के आशीर्वाद दै। केओ कहै छथिन नहि नहि, लगैया जसोदा मैया के कोनो सहेली हेथिन बहुत पैघ राजा महाराजा घर। पूतना सीधा जसोदा मैया लग एलखिन हँ और कहै छथिन अरे मैया, अहाँके लाला के आशीर्वाद दै के लेल हम बहुत दूर से एलहुँ हँ। जसोदा मैया पूतना के लऽ जाके घर में कन्हैया रहथिन ने ओहि घर में पूतना के भरोसे जसोदा मैया कन्हैया के छोड़ देलखिन। पूतना के मौका रहे अकेला देख के कन्हैया के उठेलखिन। जखने कन्हैया के उठेलखिन ने त कन्हैया आँखि बंद कऽ लेलखिन। भगवान आँखि बंद कऽ लेलखिन, भगवान के डर भऽ गेल हेतै नहीं हो? भगवान जे आँखि बंद करथिन तऽ संसार के की हेतै? भगवान के दहिना आँखि में सूर्य के वास छै, आ बम्मा आँखि में चंद्रमा के वास छै। सूर्य कहै छथिन हे कृष्ण, अहाँ अपन आँखि के बंद करू, ई राक्षसनी के ते हम जला देबै, अहाँ के मारे के जरूरत नहीं है। चंद्रमा हमरा लग में फिर ई के छथिन एतेक से तेज के, कहीं हमर राधा रानी तऽ नहीं एलखिन हँ चुपचाप हमरा देखै लए। भगवान कृष्ण आँखि बंद कऽ के ध्यान लगा के देखला, ई तऽ राधा रानी नहीं छथिन, ई के छथिन? तऽ राजा बलि के बेटी रहथिन पूर्व जन्म में। हिनकर पूर्व जन्म में पूतना के नाम रहन रत्नमाला, राजा बलि के बेटी रहथिन। जखन राजा बलि के द्वार पर भगवान वामन के रूप धारण कऽ के गेलखिन तब वामन के देख के राजा बलि के बेटी रत्नमाला कहै छथिन, आहा कतेक सुंदर भगवान के स्वरूप। वह राजा बलि के बेटी रत्नमाला अगिला जन्म में पूतना बनलखिन। भगवान आँखि बंद कऽ के देखलखिन, ई तऽ पूतना छियै, ई जहर लगा के आयल हमरा मारे ल, तऽ जहर तऽ हम पीबै नहि छियै, जहर भोला बाबा पीबै छथि। श्री कृष्ण आँखि बंद कऽ के भगवान शंकर के ध्यान करऽ लगलखिन जे हे महादेव, अहाँ आबि के हमरा कंठ में विराजमान भऽ जाओ ताकि हम एहि पूतना के कालकूट नाम के जे विष छै, जहर छै, ओकरा पान कऽ सकी। भगवान एहियो लेल आँखि बंद केला जे ई पूतना एखन तक कतेक अबोध बच्चा के मारैया। भगवान एहियो लेल आँखि बंद केला जे ई पूतना के ते हम दूध पीबै, जे एको दिन दूध बच्चा के पियावे ने जे स्त्री, ओ स्त्री माँ के तुल्य होइया। तब माँ के बद नहीं कयल जाइ छै, माँ के मारल नहीं जाइ छै, माँ के ते उद्धार कयल जाइ छै। भगवान श्री कृष्ण ओहि पूतना के उद्धार के लेल सोचऽ लगला आँखि बंद कऽ के। अनेक एकर भाव छै, आँखि बंद कऽ अनेक अर्थ छै संत सब निकालने। पूतना के छाती महाकाल कूट नाम के जहर के भगवान गुटुर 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 के भगवान पान कऽ रहल छै। सामुंच मुंच लमिति प्रभासिनी निष्पीडयमानाखिल जीव मरमनि विवेत नेत्रे चरणो भुजो मुहु परिस्वत के मैया जसोदा अपना घर में अनलखिन। हाँ, सब जसोदा के कहलखिन, जसोदा जल्दी धैन के बजाओ। अहाँ के लाला के राक्षसनी छुई देलक, अहाँ के लाला के नजर लागि गेल, जल्दी धैन के बजा के अहाँ अपन लाला के नजर उतरबाओ। तुरंत मैया जसोदा पुरहितानी पूर्णमासी जे छलखिन, पूर्णमासी मैया धैन के बजलखिन हँ, पूर्णमासी माता एलखिन हँ के झाड़ी कले गाय के गोबर से चौका लागल, गाय के पूछ पकड़ के, गाय के पूछ पकड़ के कन्हैया के पूर्णमासी धैन भगवान के झाड़ि रहल छथिन। इंद्रियाणि हरि के सह प्राणान नारायणो अवतु। श्वेत दीप पतिश्चितम मन योगेश्वरो अवतु। क्रीडन्तं पातु गोविन्दः शयनं माधवा। ए लाला के इंद्री के रक्षा हरिकेश भगवान।